सामाजिक सञ्जाल अहाँके अपना सबके बहुत फायदा केलकै आइ तक। जेना बहुत अपन सबके जीवनमे बहुत सुधार कऽ देलकै, बहुत सहजीकरण आनि देलकै। लेकिन आजकल देखै छियै अपन सबके सामाजिक सञ्जालके दुरुपयोग सेहो बहुत भऽ रहल छै। जेना आजकलके बच्चा सब बहुत ज्यादा जे टाइम स्पेंड करै चाही अपन करियर बिल्डिंग पर, जेना स्पोर्ट्स पर जेना, लेकिन आजकल की होइ छै, बच्चा सब बहुत ज्यादा अहाँके सोशल मीडिया सामाजिक सञ्जाल सबमे टाइम स्पेंड करै छै। तऽ हमरा विचारसँ ओ सब नहि होबक चाही। तेनाहिते आजकल मिथ्या चीज सब सेहो बहुत ज्यादा सामाजिक सञ्जाल पर अबै छै। कोइ अपन फायदाके लेल किछु धऽ दै छै, कोइ अपन टी आर पी बढ़ाबैके लेल, व्यूज बढ़ाबैके लेल, फॉलोअर बढ़ाबैके लेल जे पबै छै से राखि दैत रहै छै। आ हमहूँ सब अहाँ सब की करै छी, बिना ओकर तथ्य सत्य बुझले हम अहाँ या बिना गूगल सर्च केले हम अहाँ ओकरा शेयर सेहो कऽ दै छियै। तऽ बहुत ठमन ई सब भ्रमक इन्फॉर्मेशन सब सेहो जा रहल छै। तऽ हम की हमसब एज ए समाजके एकटा नीक होइ समाज, बच्चा सब आब आगामी जेनरेशन सब एकदम बढ़िआँ होइ, ओहिके लऽ के हमसब चाहै छी जे एहिमे सामाजिक सञ्जालमे जतेक कमसँ कम टाइम स्पेंड करी। आ जतेक यंग जेनरेशन सबसँ रिक्वेस्ट करब कि अहाँ सब पढ़ाइ पर, स्पोर्ट्स पर ज़्यादा समय बिताई। सामाजिक सञ्जाल प्रयोग करऽके सङ्ग सङ्गे मिथ्या सूचना फैलऽके क्रम सेहो बढ़ल अछि। कोनो भी घटनाक्रम सङ्ग जोड़य जकाँ ई मिथ्या सूचना फैलायल रहैत अछि, जाहिसँ कि आम व्यक्ति एहि पर विश्वास कऽ लए। कोनो भी घटनाक्रम सामाजिक सञ्जालमे देखऽ लगलै ओहि पर विश्वास नहि करी। एहिके लेल दोसर मीडियाके सेहो अध्ययन करी। सूचना सही अछि वा नहि अछि जाँच कऽ कऽ मात्रे हमरा सबके ओहि पर विश्वास करऽके आदत बनेबाक चाही।